Welcome back to my YouTube channel. आज मेरे यूट्यूब चैनल में स्वागत है। अहाँ सब केना छी? आशा करै छी अहाँ सब ठीक होबै। हमहूँ ठीक छी। सबके हमर तरफसँ जितियाके हार्दिक शुभकामना। आइ छी जितियाके नहा खाय, तऽ हम नहा लेने छी। नहाके बहुत लोग पोखरिमे जाइ छथिन, गंगा सागर। एतऽ जनकपुरमे बहुत लोग सब गंगा सागर नहाय जाइए, तऽ हम आइ गंगा सागर नहि जा सकली, कैलाकि हमर कनि तबियत किछु खराब होके कारण हम गंगा सागरमे नहाय नहि गेली, घरेमे गेलियै। आओर फेर नहा धोआ लेने छी, चढ़ा लेने छी आओर खाना बना रहल छी। आइ नहा खाय दिन मड़ुआके रोटी आओर माछ आओर एम्हर नुन्नीके साग जे देखबै छी। नुन्नीके साग तऽ आइ नहा खाय दिन ई साग जरूरे खेलक, तऽ हम ई साग बनेबो रहल छी आओर किछुके हम कचरी सेहो बनायब। तऽ एकरा हम धो लेने छी साफ कऽ कऽ। आब एकरा मशीनो काटिके आओर प्याज सब दऽ कऽ कचरी बनायब। तब के सब नुन्नीके साग खाइ छियै, कमेंट कऽ कऽ जरूर कहब। एहि बेरके जितिया खास छै, कैलाकि हमर मम्मी, हमर बहिन सेहो आयल यऽ। अहाँ सबके देखायब हमर वीडियोमे, कंटिन्यू रहू। मिलै छी कनि। आचराया जोर रखे है चाह के दिन रातिया, आचराया जोर रखे है चाह के दिन रातिया, जीवित बाबा देवता तो से इतने बाबे नितिया, लाल के उमरिया, लाल के उमरिया बढ़ई हमर जीवतिया, लाल के उमरिया बढ़ई हमर जीवतिया, लाल के उमरिया। पूरा दही के भोग लगा कऽ व्रत अहाँ के ठनलहुँ यौ, चूड़ा दही के भोग लगा कऽ व्रत अहाँ के ठनलहुँ यौ, जितिया पाबनि सबसँ भारी माय दादीसँ सुनलहुँ यौ, जितवाहन हम गोर लागै छी। बना रहल यऽ। की करै छी तू? केहन लगै छौ एहि बेर जितियामे एतऽ छी तऽ? हाँ, बहुत नीक। तऽ काल्हि हमसब जितियाके छै उपास, तऽ काल्हि घूमऽ जायके विचारमे छी ने? हाँ, काल्हि राजदेवी मंदिर टाइम पास करे ला। आपके मरुआ के आटा में स्वाद नहीं लगे छै ने? मरुआ के आटा काटे गोरे तब ओकरा मले, तब ओ लए कऽ पीसे, कतेक नीक। छोटे छोटे ठेरी। ओकरे पाकर करते टाइम। बहुत लोग कपड़ो धोकर ठोकलक, एक पन्नी में ठीक। हमरा सबके हाथमे बहुत लोग हाथो पर ठोकै छै, हमरा सबके नहि होइए हाथ पर ठोकल। नहि माए कहबै छै, नहि पुतोहुए कहबै छै। केहन लागलो ओहिमे? स्वाद नीक छै। आटाके स्वाद नीक छै, लेकिन मड़ुआके आटा नीक छै। सब जा रहल छी, साँझ भऽ गेलै, कुआ बाजार माछ लाबऽ ने। माछ लाबऽ या माछ बोलो। कोन के कहै छै? तऽ हमसब बाजारमे रहू माछ लऽ लेने छलियै आ लऽ कऽ जा रहल छी। लऽ कऽ जा रहल छी घर। तऽ हमर बहिन देख सकै छियै, धो धा के ओ बना रहल यऽ। हम बैसल छलियै, हमर बहिनके हाथसँ बना रहल छलै। ओकर हाथके माछ बहुत टेस्टी होइ छै, तऽ उएह बनेलक। तऽ सबके फ्राइ कऽ कऽ बना रहल यऽ। तऽ तब बीचमे माछ सबके हम वीडियो नहि लेबऽ सकली, कैलाकि मोबाइलके बैटरी डिस्चार्ज भऽ गेल छलै। तखन भोरके हम 4 बजे उठल छी चढ़ाबऽके लागी। आओर औठन करऽके लागी। तऽ देख सकै छियै माँ छथिन पहिने ही रेडी सब चीज कऽ कऽ रखने। तऽ हमरा सबके भोरमे हम तऽ खाली जितमान आओर चिलो सियारोके चढ़बै छी, माँ सबके चढ़बै छथिन। तऽ एखन हम भोरमे नहाके चढ़ाबऽ आयल छी। तऽ देख सकै छियै हमरा सबके भोरमे चढ़ैया खीरा आओर दही। बहुत लोकके बहुत चीज चढ़ैत होत, कतेकके दही चूड़ा, मतलब जे जिनका सबके बहुत चीज चढ़ै छै, जे जिनका सबके जे जे होइ छै से चढ़बै छथिन। लेकिन हमरा सबके भोरमे देख सकै छी खीरा आओर दही चढ़ल जाइए। तऽ ओ माँ चढ़बै छथिन आ एम्हर हम चढ़बै छी जितमहानके आओर चिलो सियारोके। हम 3 जगह मात्र चढ़ैली। तब चढ़ेला सबके बाद तऽ देख सकै छी औठन करला हम दही चूड़ा मात्र हमरा खाइके इच्छा नहि छलै। फाइनली हम नहा धोआ के रेडी भऽ चुकल छी, तैयार भऽ चुकल। आइयो बहुत लोग पोखरिमे जाइ छथिन तऽ गंगा सागर पर। हमर तऽ जानबे करै छी तबियत नहि ठीक हो कारण तऽ हम गंगा सागर पर नहि गेली, घरेमे नहा धोआ के हम रेडी भऽ चुकल छी। तऽ देख तऽ तैयार भऽ कऽ तऽ एखन साँझके 4:30 बाजि रहल यऽ। तऽ आब कथा सुनब। तऽ माँ कहै छथिन तऽ कथा सुनै ला लोग गंगा सागर जानकी मंदिर भी जाइ छै जनकपुरमे, लेकिन हम घरेमे माँ कहि दै छथिन तऽ कथा सुनि लेब। तऽ एखन देख सकै छियै आ एम्हर हमरा सबके जनकपुरमे बहुत लोग डाली सेहो भरैया, लेकिन हमरा सबके एम्हर नहि भरै छै, तऽ ताहि दुआरे हम डाली नहि भरलहुँ। तऽ तैयार श्यार भऽ कऽ हम आब जायब, कथा माँ कहथिन साँझमे तऽ साँझमे सुनब जायब। ई बेरका हमर दोसर जितिया छी, हम पहिल बेर उठेने छली पोरका साल, आ ई हमर दोसर जितिया छी। कंटिन्यू रहू और हम केना लगै छै कमेंट कऽ जरूर कहब।